मेरी रूह की धड़कनें तभी तक चलेगी जब तक कलाकार का बस होगा। उनकी होठ बंद, मेरी सांस बंद। क्या बात है! एक बार जोर से थपड़ी बजबाक चाही हिनका के लेल। वाह, बहुत कम शब्द में बहुत चीज रख लिए। मैं हास्य व्यंग कलाकार हूँ। छोटी छोटी एक दो रचनाएं, 5 मिनट का वक्त, ज़्यादा नहीं, 3 शायद चढ़ने पर है, इसलिए मैं कम समय में। सतसैया के दोहरे अरुणावक की तीर, देखन में छोटे करे घाव करे गंभीर। मैं अभी अभी कह रहा था, शेर शेरनी की बात अधूरी रह गई। शेर जंगल का राजा है, शेरनी से डरती है। शेर शेर होता है, लेकिन उसकी सवा शेरनी शेरनी ही होती है। शिकार वही करके लाती है, तभी उसको पेट में निवाला मिलता है। शेर को शकल है, मगर शिकार का अकल शेरनी को है। शेर को सिर्फ शकल है, शेरनी का ही तो अकल उसे निवाला देता है और दुश्मनों से बचने की राह भी बताता है। जब शेर शिकार को निकलता है, कब? जब शेरनी माँ बनने वाली होती है तब। जब वो रत्नगर्भा कोख में होती है तो शेरनी समझाती है कि जरा संभल के चलना, तुम्हारा वक्त अभी नहीं हुआ। छोटे छोटे चिड़ैया, खरगोश, वन के बनेले जीव जंतु, छोटे पशुओं को पानी पीकर जाने दो। जब कोई समय के बाद आए, यानी चौथे पहर, उस समय तुम जाना और झपट कर शिकार हो तो करना, नहीं तो पानी पी के वापस आना, पानी पी के वापस आना। बस थोड़े दिन बाकी हैं, मैं माँ बन जाती हूँ, फिर तो तुम बाप बनोगे और मैं ही शिकार करूँगी। तो ये जिंदगी है। जिंदगी जीना आसान है, लेकिन उसका नहीं जो अलकायदे से जीता है। अलकायदे को कभी फायदा नहीं, लादेन भी कुछ लाद कर नहीं ले गया, मगर कलाकार यहाँ भी वहाँ भी लाद के ले जाएंगे, यहाँ भी और वहाँ भी लाद के ले जाएंगे। मैं कुछ हास्य व्यंग का पटु कहता हूँ। पदाधिकारी, आईएएस, आईपीएस, जिला पदाधिकारी, अनुमंडल पदाधिकारी क्रीम ब्रेन के होते हैं, मगर दुख इस बात का है कि वो क्रिमिनल को ही सह देते हैं, वो क्रिमिनल को ही सह देते हैं। क्या बात! अरे क्रीम पदाधिकारी, उनका बयान करता हूँ। जो प्रखंड भर को पदाते हैं, वो प्रखंड पदाधिकारी कहलाते हैं। जो अनुमंडल भर को पदाते हैं, अनुमंडल पदाधिकारी कहलाते हैं। जो जिला भर को पदा डालते हैं, जिला पदाधिकारी कहलाते हैं। पुरुष से ज्यादा महिलाएं पदाधिकारी हो गई। पुरुष जरा डांटते थे, छड़ी उठाते थे, शर्म कम होता था। अब तो महिलाएं ही भारी पड़ गई है और नारी जागो, पुरुष भागो, ये अभियान गतिशील है। हर जगह नारी ही पदाधिकारी हो गई है। जब वो एक छड़ी दे देती है तो बस आसमान के तारे दिन में भी दिखने लगते हैं। चलिए, मैं एक छोटा सा और कहता हूँ कि पदाधिकारी, जब बड़े बड़े अपराध हो जाते हैं, अखबारों में छपती है, पत्रकार लिखते हैं, तब वो दौड़ते हुए चलता है और आपस में बात होती है कि अरे, वो भी तो बहुत रुपया दिया था, वो तो होली के पहले पिछले में भी दिया था, वो सबको छोड़ो, चलो कोनो अंधे, भिखारी, लंगड़े, किसी न किसी को तो पकड़ के लेना ही है, चूंकि आईजी का फोन है, डीआईजी का। चलो, मोहन ने अपराध किया था, मोहन नाम नहीं मिले तो किसी लड़के को इतनी पिटाई करो, मोहन नाम नहीं गछे तब तक उसको मारते रहो। जिस दिन मोहन कह दे, उसको जेल में डाल दो। वाह, हकीकत! आईएएस और आईपीएस, हाय रे आईएएस और आईपीएस, तुम्हें भी कोरोना डसेगा, तुम्हें भी लापता नगर जाना होगा। क्रीम ब्रेन था तुम्हारा, मगर क्रिमिनल तुझे खा जाएगा, खा जाएगा। क्योंकि जब लगातार उसको सह मिलेगी तो एक दिन तेरा ही राइफल लूट के तेरे पर ही सवार हो जाएगा, तेरे सीने पर ही गोली दाग देगा। हाय रे आईएएस, हाय रे आईपीएस, शर्म करो, हया करो। भारत की धरती है, नमन करो, नमन करो, वंदन करो, चंदन करो। जब अंधे सूरदास ने भी दुनिया में नाम कमाया, तुम क्रीम ब्रेन होके क्या किया? जब अष्टावक्र जी ने वेदों की रचना की तो तुमने ये क्या किया? रत्नगर्भा कोख को बदनाम किया। हाय रे पदाधिकारी, सिर्फ पदाने का अधिकार पाया। अब आइए प्रशासन पर। प्रशासन क्या होता है? दूसर के पे कोई जाला शासन उहे कहाला पर शासन। आपन जौन जना के अस्तर बस्तर के ठेकान ना, केहू के ना हाइट राइट बा न सीना टाइट बा, केहू के टोंद बढ़ल बा, केहू के डोसिल पलटी मारत बा, केहू के रतौनी केहू के दिनौनी बा। बेकी धकाधक पुलिस लाइन में भर्ती हो गई, घूस प्लेंटिस दिया गई, तब बनल केहू थानेदार, केहू बनल थानेदार, ओकर नाम पोस्ट के बा द रो गा देवे कर रो के द चाहे गा के द। थारे थाना ओकर बाद बा जमदार। जमराज से भी बेसी खतरनाक उ होला, काहे कि जमराज मोला के बाद इंसल्ट न करेला। सेंट साबुन सुगा दूगो अगार सेंट साबुन सब चीज मिलेला, दूगो अगाड़ी फोर्स फ्री मिलेला, दूगो पछाड़ी और राम नाम के जप सत होला। बाकी हारे जमदार मोला के बाद लाश के भी घिसेट करेला, बिना पोस्टमार्टम में घूस घूस ले ले होश बिगाड़ देला। हारे प्रशासन, हारे प्रशासन। अब बात जमादार, जमराज से भी खतरनाक बा। हाय जमदार हवलदार, हवे से जे बात करी उहे हवलदार बा। डरे के सटी सोटलिस थिंग गई, चोर उचका भाग गई, केहू जना पिटा गई। हाय हवलदार, हाय हवलदार। कौन दफा लगी ओकर किस्सा जाने ला दफेदार होला, और जकर न हाइट राइट न सीना टाइट उहे होला। कौन सटेबू डरे के सटी, डरे के सटी। होम गार्ड होला, ओकर जिंदगी जियान बा। 5 रुपया मांगे में ट्रक के नीचे 25% पिचा जाला। 25% मेहरारू के लुगा धोए, चप्पल सिलाई, मछली किने में जिंदगी जियान होला। बचेला शेष परसेंट उ रिश्ता में रिश्ता जोड़ के केकरो बहनोई, केकरो साला, केकरो फूफा, केकरो मौसा कह के नौकरी निमाह लेला। है रे होमगार्ड। सीआरपी सीआर लेखा हल्ला करी, शराब पी, गोर थाली में कमल फेंकी। सीआरपी जीआरपी जिंदगी भर पी और नवाबी लेखा जी ओहे बा जीआरपी। बस छोटी सी मुलाकात है, वक्त कम है, 5 मिनट बीतने को है। मुझे इस मंच पर आने का मौका मिला, कुछ सुनाने का भी। यूँ मेरे पास बहुत सारी चीज़ें हैं, फिर वक्त मिला फिर आपका साथ दूंगा। धन्यवाद। बहुत सुंदर। एखन हमर सभक गार्जियन अलख निरंजन बाबू अपन वक्तव्य में एखन शेर और शेरनी के चर्चा करै छलखिन, ओहिमे खरगोश चिड़िया के चर्चा केलखिन, तो हमरा एकटा शेर याद आबि गेल कि सितम परस्तों में खुद को शुमार मत करना। बहुत क्रिटिकल और लॉजिकल ई शेर हम सुना रहल छी। छोटू भाई ध्यान देबै, मंच पर नहीं बजै छी हम। सितम परस्तों में खुद को शुमार मत करना, पाक दामन को कभी दागदार मत करना। सितम परस्तों में खुद को शुमार मत करना, पाक दामन को दागदार मत करना। जब दुलार करती हो चिड़िया अपने बच्चों को, जब दुलार करती हो चिड़िया अपने बच्चों को, उस समय उसका शिकार मत करना, उस समय उसका शिकार मत करना। तो अपने जे कहलिए, हम एकटा गीत गेने छियै, सुनबै यूट्यूब पर में। मरद के पेंट शर्ट मौगी हड़प लेल, वैद्य जी के घोड़ी पर रोगी छड़पि गेल, सबटा उल्टे बाना, बाह रे बाह जमाना। ओहिमे हम एकटा अंतरा छै कि घर घर में देखू मौगी सरदार, केतबो हाकिम कहबी बाहर, घर में छी मालिक बेकार। परिकल मुसनी देखलक हाफ, भरिए राति में जेबी साफ, मोन पड़ै छनि नाना, बाह रे बाह जनाना। ई हमर गीत छै, अपने यूट्यूब के माध्यम से सुनि सकै छी। हमर एकटा एल्बम आयल रहै बकरी के 3 टांग, ओहिमे 9टा गीत छै, ओहिमे एकटा गीत इहो छै मरद के पेंट शर्ट। एकरा सुनबै अपने। और अपने कहलिए ये तो पत्नी तो पत्नी होइ छै, वाइफ के मतलबे छै without information fighting every time. ई वाइफ के फुल फॉर्म छै। जे बिना सूचना के लड़ऽ लागे तो बुझियो जे ई बर कनिया हेतै। हाँ, ई विशेषता छै कनिया के। हम अपन गप कहै छी, हमर जे बियाह भेलै तऽ हमर कनिया कनि छोट साइज के भेटलै। देख लियौ, एही साइज के हमर कनिया छै। तऽ लोक जमहर निकलिए तमहर के राधे के, राधे के तऽ भुटिया कनिया भेलै, राधे के तऽ चुप भुटिया कनिया नहि, पासपोर्ट साइज फोटो। कोनो फार्म पर में पासपोर्टे साइज फोटो सटाइ छै तऽ ओ फार्म पास होइ छै। फुल साइज फोटो सटाइ देखलियै या कतौ? लेकिन हमर बियाह करेने रहथिन बाबा, तऽ बाबा के जाके कहे बाबा ये तऽ की भेल? हम कहलियै गाम में सब मजाक उड़बैया जे राधे रहे 5 फुट 8 इंच के, कनिया भेटलै 3.5 फुट के। हमरा बाबा बुझबथिन जे अपना दलान पर कहियो बड़का कुल्हा वाला बरद देखलहक? सब दिन सिरहा हाट से छोटका खुर वाला कीन कऽ नहीं छलहुँ। आ देखै छलक 40-40 बोरा धान के लोड कऽ दै छलै टायर गाड़ी पर, केहनो हुच्ची में खींच दै छलै। शांत रह, लोक जे कहै छै कहै दहक, तू शांत रह। ठीक बात। 2004 में हमर बियाह, सरकार हकीकत जीवन के घटना कहि रहल छी। 2004 में हमर बियाह, 2006 में बड़की बेटी, 2009 में छोटकी बेटी और 2014 के दुर्गा पूजा के अष्टमी के राति जखन जौआ बेटा भेलै तऽ सबसे पहिने बबे फोन केलखिन, राधे कहै छलियै छोट खुर के देखलक कते मजबूत निकलल। एक बार हमर दुनू बेटा के लेल जोर से थपड़ी बजा दियो। ई हकीकत बात छै, कोनो हम काल्पनिक गप नहि। अब तकरा बाद आफत भऽ गेल, जम्हर निकली तम्हर सबके राधे जौआ केना भेल, राधे जौआ केना भेल। हम कहै भगवती के कृपा नहीं यौ, कोनो कॉमेडी ओहू में केने में भगवती देलखिन। तऽ लेकिन एक दिन चारिटा छौड़ा रहिए बैसल, ओहि दिन धरा गेलो। ओहि दिन कहलक जे आइ तऽ कम से कम कहि दही जे जौआ केना भेलो। हम कहलियै हमर कनिया जुड़वा सिनेमा देखलकै ने तैं जौआ भेलै। दोसर रहे बैसल, उ कहै छै हमरा कनिया के 3टा भेल। बुझबै कनिया रखने छै कि बकरी 3टा? तऽ हो, हम कहलियै जरूर तोहर कनिया 3 इडियट देखने हेतौ तैं 3टा भेलो। तेसर जे रहै से भागऽ लागल, ओकरा पकड़लहुँ, तू कतऽ जाइ छी? तऽ हमरा कहे हम गाम पर जाइ छी, टीवी बंद कर। हम कहे से किया? तऽ हमर कनिया अब तक 56 देख रहे, जल्दी बंद कर नहीं तऽ भरि घर धिये पुता ले जे हेतौ। तऽ बाबू ई छै, होइ छै कखनो काल। ओना हम तऽ कनिये पर में सरकार, हमर कनिया कहलकै जे देखियौ हम केहन लक्ष्मी छी जे अहाँ बियाह से पहिने ढोलक बजबै छलहुँ, हम एलहुँ जहिया से अहाँके घर अहाँ एतेक बड़का कलाकार भऽ गेलहुँ, एनाउंसर भऽ गेलहुँ। हम कहलियै ठीक बात, अहाँके बाबू हमरा से आइटम देलथि जे हम देख देख कऽ जोकर बनि गेलहुँ। तऽ कनिया संगे बड होइत रहै छै सरकार। हमर कनियो हमरा संगे बदला कहियो काल सब। एक दिन बेटा रहे अहिना, हम एलियै कोचिंग से, सीढ़ी पर बैसल कनैत रहे गेट पर में। पुछलियै की भेलो रे? तऽ मम्मी मारलक। हम कहलियै किया मारलियै एकरा? भरि दिन घर में टीवी खोलि कऽ देखैत रहैया। हम कहलियै स्कूल से अबै छै कनी काल मनोरंजन करऽ दियौ। भरि दिन कार्टून देखैत रहैया, कहै छै घर में बाप छौ से नहि देखै छौ। अहाँ हमरा कार्टून कहलहुँ तऽ आओर की लोकके हँसबै छियै तऽ कार्टूने ने भेल। हम कहलियै आर तोरी के, अच्छा कोनो बात नहीं। 5-7 दिन के बाद हम कोचिंग जाय के लेल गाड़ी निकालने रहिए, स्टार्टे के लिए कि अंदर से आवाज एलै, सुनै छियै मिरचाई के बुकनी खत्म छै लेने एबै। हम कहलियै मिरचाई के बुकनी की करबै? तऽ तरकारी में की देबै? हम कहलियै दूध तोरी के तरकारी में दैला मिरचाई के बुकनी के कोन जरूरी छै? अहाँ तऽ मुँह से फूकि देबै तऽ तरकारी करू भऽ जेतै, अहाँके मुँहमे तते मिरचाई भरल है जी। तऽ सरकार की कहै छी, नारी के 3टा रूप, पुरुष के 3टा रूप। आब राधे के स्टार्ट कऽ देबै तऽ हम फेर अंत नहि होइ छै राधे के। नारी 3टा रूप, पुरुष के 3टा रूप। नारी बियाह से पहिने चंद्रमुखी, बियाह भेल तऽ सूरजमुखी, आ बाल बच्चा होइ छै तऽ ज्वालामुखी। आ पुरुष अपने बियाह से पहिने नाथ, बियाह भऽ गेल तऽ प्राणनाथ, आ बाल बच्चा भेल तऽ हमरा जकाँ अनाथ। एक गिलास पानि मांगि कऽ देखियौ, उम्हरे से छोलनी करछुल फेंकते हैं, एकरा बालो बच्चा के मुँह मुत कऽ दिए, एकरा बापो माय के ठुसा दिए, एकरो हुरा दिए। बाप जेना हमर जोन कीन कऽ दऽ गेलै, घरवाला कहलक रह दियौ, प्यास खत्म भऽ गेलै। हाय रे दुनिया, एहि घरवाली लए। ओना तऽ हमरा से बेसी कहलखिन 74 बसंत देखलियै ये, अब एहिसे बड़का तऽ हम नहि भऽ सकै छी। हम तखन 42 बसंत क्रॉस केलियै ये, 43 में प्रवेश केलियै ये। लेकिन experience is better than study कहल गेलैए। जे चीज लोग किताब में नहीं पढ़ै छै ओ जीवन में अनुभव से हासिल करै छै। कियाकि हमरा याद अबैया जखन राहुल महाजन, प्रमोद महाजन के बेटा, ड्रग्स केस में पकड़ल रहे, तो ओहि समय में पत्रकार पूछने रहन, वाजपेयी जी प्रधानमंत्री रहथिन, आपके पार्टी के इतने बड़े कद्दावर नेता का बेटा इस ड्रग्स में पकड़ाया, आपका क्या विमर्श है? तो वाजपेयी जी मुस्कुराइत जवाब देलखिन जे रहने दीजिए, ये बचपन में हो जाता है। कि एकटा पत्रकार चट कहै छनि ये साहब का अनुभव बोलता है, माने अहूँ के बचपन में ई गलती भेल है। तऽ एहन लेकिन वाजपेयी जी ने जी सनक कवि हमरा देश में 3टा इंटरनेशनल कुमार छै आ 3टा इंटरनेशनल कुमारि छै। एकटा पहिला वाजपेयी जी, दोसर राहुल गांधी, तेसर सलमान खान। ई 3टा अंतरराष्ट्रीय कुमार छै। आ महिला में चलि आउ, पहिला जयललिता, दोसर ममता बनर्जी आ तेसर मायावती। तऽ वाजपेयी जी गेला तऽ जयललिता सेहो गेलखिन पाछा से संग लागल। आब 2-2टा बचल छै। भगवती से हर मंच से प्रार्थना करै छियै जँ राहुल गांधी के मायावती से भऽ जैतै आ सलमान खान के ममता बनर्जी से भऽ जैतै तऽ दुनू घर आबाद भऽ जैतै। अगर ई बात ठीक होइतै एक बेर जोर से थपड़ी बजा के राधे भाई के समर्थन भेटबाक चाही। जय हो। ओना चुनाव के चर्चा कऽ देलियै, राहुल गांधी के चर्चा कऽ देलियै तऽ हमरा याद आबि गेल अखन पप्पू नाम बड बदनाम छै। हाँ, गूगल पर में खाली पप्पू लिखियो तो राहुल गांधी के नाम आबि जाइ छै। लेकिन हमरा याद अबैया जे लड़की रहे बस स्टैंड पर में ठाढ़, एकटा छौड़ा जाके हाथ में कमल के फूल देलकै, लड़की घुमा के थप्पड़ मारलकै। छौड़ा गाल सोहराबैत कहलकै, दीदी मारला किया? कहलकै तू बदतमीजी केला। कहलकै हम बदतमीजी कहाँ केलियो, हम तो बीजेपी के प्रचार करै छलियो। लड़कियों कहलकै हम तोरा मारलियो कहाँ, हमहूँ तऽ कांग्रेस के प्रचार करै छलियो। तऽ ई होइत छै। आउ, बहुत सुंदर अपने लोग सुनि रहल छी, मोहन भैया जे सुनबिते रही।